असगरवा भैया। हाँ। सुनी चो के ससुराल गेल छला तू। तो ससुराल है तो न जाओ। हे तो सास ससुर तो हो तो गोर लगाई धरल कैस के त खर्चा पानी करबे करबो हो हाइते रह बैठेले सुखले। ए, ठीके तो कहै छै, जब ससुराल से मिललो रहो तो खर्चा करू ना। ए तो ससुराल से मिली तो कथी, ससुराल से केते मिलबे करी। तो तोरा से कोन बड़का खर्चा मांगे छियो, गुटका कहै छै खियाबे लागी। दू तोरी के तू सब जे है से 2-400 रुपया तेलो के दाम न खर्च भेले, 2-400 रुपया। कह, कह। दे, दे, गुटका तुटका दे, दे। दे। ला भैया, ला, ला, ला। दे, तू। ला भैया खा। चूना लगा देलिए। हाँ, तो भाव न जाती तो कह दस दिया। बीस, 10-20 रुपया भैया तू कह रे जा चूना ए, लगा देलिए। 10 रुपया 20 रुपया के बदले 10-20 रुपया न रही तो मिर्चाई जगह लगत रही छै। तू तो खाना छोड़ देलो ना। हाँ, छोड़ देलियो। बढ़िया काम ए, केला। घरे वाली छोड़ा देलकै, क्रिया धऽ देलकै। ए, हे, हे। हाँ, तो ई खाइब ने तो हमरे मरल मुंह देखब। तो दू भाई, घर वाली जो बढ़िया कहीं ई होइ छै। ना, ना। और सब सुना ना रे। हाँ भैया, ठीक, ठीक हो, ठीक हो। सुनाबे के कह तो ठीक है, ठीक है। ए, ए, सुनो रे। हाँ। हमारा बता। ए, ए, हमारा रे। बाबा उते दिन पा। आ बहुत दिन पर तो तोरा देखलियो है तो याद पड़ गेला हमरा। हाँ, का न का कोन बात है? ए, बड़े दांत देखा रहल छै एकदम ए, हीरा सब जकाँ दिन छै। के नगुटिया यार छै तो तोरा से तो खुशी का न का मजाक करे के तोरा याद है तो हमरो मजाक करे के याद है। है तो हमर 2 लाख रुपया कहिया देबो? हैं? दुआ दे देबो जो ना। हैं? से जल्दी दे दिया हमरा, अरे, बड़ जरूरी दे काम है। देबो यार, बेईमान नहीं छी, दे देबो जो। हाँ, हाँ, ठीक है, तो घरे पुगा दियो है। ए, पुगा के तो जाने। जा, जा, जा। अरे, की कहियो बड़ मजाक हुआ है। जब भी तभी हमरा जरे मजाक करे के हमहु नहीं ओकरा छोड़ै छियै, हम ओकरा जरे मजाक करैत रहै छी। तो तोरा से कहाँ मजाक केलको? 2 लाख रुपया वाला बात ना। हाँ। मजाके में कहल के मजाक में कह देलियै। नहीं ले, वही ना तेरे जो कह दे, 2 लाख रुपया न देबे, 50,000 रुपया ले। एहि के मतलब तू ओकरा से पैसा न लेले छो? उ मजाक करतो तोरा से। मजाक कहल के, चल, चल, कोई आ। पागल। पूरा पागल है जा। कथी भेलो ह से मुंह लटकैले चा? कहला हमरा मुंह लटकैले से हम कहला मुंह लटकाय। तो की भेलो? हंसै चा नहि बजै चा? हंसू बाजू के ना। अहाँ बेटा के भोरे हम कहलिए जे काल्हि हमर जीजा आबे वाला है, कनी मेहंदी के कॉपी ला देब, कनी हाथ में लगा के आ जीजा के कनी गमका देबे, लेकिन अहाँ के बेटा सुनै है के? ए जीजो अथी त मेहंदी लगत, एहन को बात भेलै? आइए 3 साल उ रहली विदेशे में आ चौथा साल में अइलै हमरा गांव पर त जीजा के मेहंदी सेहंदी लगा के नहीं देखैयै। ए बाप रे बाप, लोग काम परोजन रहै छै तब न मेहंदी लग जा, तू ओही लागी गाल फुला के बैठल चा काम धंधा छोड़ के। हाँ, अहाँ सबके लागी त हम कामे धंधा करे वाली नौकरानी भेटल छी ना, खाली काम करबाबैत रहू, लेकिन नौकरानी के कोनो चीज जे पसंद पड़लै त ओहिमे सब करै छी फुल। त तू हमरा कहता चटसनी हम आनि देतो आ लगा लेता, ताले जीजा अयतो अयतो ताले देखा देतो। हम की जाने गेली जे अहाँ के बेटा हमरे देख के जरैया। आय कते साल के बाद हमर जीजा अबैया, मेहंदिए लगा लेली, कुछो कह लेली त यहाँ सबके कोन दुख तकलीफ भ गेलिया? है ओते नहीं कान खींच कर लाबा ढोआ मान दे छो आ तू लगा लिहा। हमरा ला ढोआ रहे त यहाँ बेटा के हम कह जीती से कहू ना, नहीं हमर ढोआ तब नहीं कह जाय गेलिए ना। त हम उधारे आनि देबो ढोआ द दिह। ओते हमरा लाइव दू। ए बाप रे बाप, अरे मेहंदी जीजा के देखते। त जीजा के साली छी त जीजा के देखबी की कदी पड़ोसिया के जाके देखही का? जेना एकरा सबके जीजा नहीं रहे, जीजा रहे त नहीं ई सब छम छम करे, हमी जेना किरा छम छम करे छिए। देखै छी सब धान सुति रहलै आ सरधुआ के कोनो टेंशन है जखन खेतो बाड़ी के देखाबै छी रोज छिछियाइत बजर खसा के कोनो फिकर है जखन खेत में जाइ छी केना धान केना लहरी सब का मौगे करतै उ करतै से उ खाली छिछियाती बौआतै अबारा जखा सौंसे चौरी के धान कटा गेलै हमर धान एने रहतै सब गिर के खखरी भ गया त्यो ने कोनो टेंशन है नहीं कमाई नहीं धमाई है आ घूमित रही खाली यावत है नहीं सस्ता रुपया हम बेलना ल लके यहन मार जे मारबी नहीं बाई ने छोड़ा दे बजर खसवा के टाटी वाला के सरद धुआ के टेंशन कपार पर बैठ के तांडव रे के क्या नहीं गेली केहन जोरे बियाह करा देल के हमर बाप मताए धान जे टाइम पर नहीं कटतै त खती कथी बाप के करेजी खती काट काट के सरद हुआ। हाँ? गमाई गमाई तू भेले कसाई केहन बहू खोजले हमरा बुढ़ारी में। भर ना बुराई काय भोकरैत रहै छी जे जाउ ना नाच पार्टी में भरना भऽ जाय घर अरे हम बैठल छी आउ तो एको बेरी कहै छी स्वामी जी ई लगाओ कि ई लगाओ अपने मजे आ उ कलर हमरा पसंद नहीं है। तो यहाँ के पसंद आ ना पसंद हम लगा मेहंदी करे ला दे तो ला दे आ उ बुढ़िया के उधारी देबो नहीं कैलक। नहीं देलकौ तऽ हम कथी तो करियौ? कथी लगी गेल चला गे? ओ कहलको मेहंदी आनि देला, रूसल फूलल छलू, न कोनो काम करे चलू न धंधा करे चलू, तऽ हम कहलियै हम आनि दै छी, नहि देलको दोकान वाला। ठीक कहले जना लाले मेहंदी कैला आते दुइये कि हमर जीजा अबै छलै। मारबो सार जीजा के दुइये दिन पर आबै छौ सार कथी करे आबै छौ गे? दुइये दिन पर अभी है आ चौथा साल में हमरा दरवाजा पे एती। 14 साल में ओकरा दरवाजा बजा छियै जो ओकरा लागे तू मेहंदी लगाबै छै हमरा लागे कहियो लगाबै छै? अहाँ लागे कहियो लगाब? दिन रात घसते घसते तऽ कारी भऽ गेली। देखै छी के माय देखी सुनै छी कि ना उ कारी भऽ गेलै हम कथी उज्जर भऽ गेल छी। तसरा कतै यारो कारी झमर होत। माय हम देखी समझा दही ना त हम थूर देबै। करली धन कुछ के नहीं। उ समझतो कहाँ दुने समझा ना तू अपना बहू के तू ही। ए असगरवा भैया छौ के आ हम होशियार छन। ए ए भीतरे गुंडा वाला सब यले घर पैसा। केना है भौजी? राम राम। ए बड़ बढ़िया छी राम राम करी। ए उ हने अगराली का कोन बात है? और कोन बात रहते? का? उ जे हमर 2 लाख रुपया लेने छौ से कहिया देबह? हाँ हाँ 2 लाख। 2 लाख? हाँ, लैट एगो- गेल छै की? तू बोल 2 लाख रुपया। 2 लाख रुपया? रे भाई मजाक एगो सिम कैला वन मजाक करै छी एकरा एगो जीव हाथ उड़ि जेतै। हे जीव हाथ उड़े वाला बात है ये। ले जे बात सही है से बात हम कह रहल छी 2 लाख तो 2 लाख। 2 लाख आइया 2 लाख रुपया के कथि केलिए हां? ए ई मजाक करे ये केन कहि ने भाई मजाक करी ये। के my गए 2 लाख रुपया के तो आगे है, कथि केलिए? हमरा घर में एको गो काम नहीं भेला पर कतु नहीं भेलिया झूठ नहीं बात। हे देखिए हमर माई सब के जीव हाथ उड़ जाती भाई कहि दे ने मजाक करी मजाक में अपना सब गवाइत रह जेता। ये सही में? अरे थूक लगा लगा के गन्ने पर 2 लाख अब अहाँ सबके देलक नहीं देलक हमरा नहीं मालूम। हमरा बुझाई हे, तू भाई केहन बात कर दी तू बात के जैसे सीरियस बना रहल छे यार। देखी वा सीरियस बात एकदम सीरियस नहीं बनाओ तो एकरा कथी सिंपल बनाओ। ए होशियार चल आप बेसी मजाक बगलो आप जहाँ से रह दे। नहीं नहीं हम पूछली कैला हा 2 लाख रुपया ले लिया कैला ले ली से कहू। ये मजाक करो यार। हमरे अहाँ के बेटा के दिया हम जोनी चली आई छै बाहर हम मोगी छोरी रख लिया घर में जब नहीं 2 लाख रुपया उठली त उठल के कत। रे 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 कैला ये ना आज ले से हमरा घर में कैला मजाक कैलिया। ए तोरा तोहर मन की हमरा दिमाग के 2-3 गो तार छूटल है सब मजाक करबो तोरा साथे। ए यार अभी तक मजाक कैला जब ए, कौन पैसा ले तोरा हमरे? कौन पैसा? हां अब ये पुरवा दिया। कथी पुरवा दे? पुरवा दे। ए गवाही रखने छियो वो ए, हमरा तो- गवाही रखने छियै। ओहि दिन हंसी मजाक में कह दे गवाही रखने छी। हंसी मजाक? हमहू तोरा कहै छी, तू हमरा कहै छी, तू सीरियस बात के बनबै छी। गवाही है? हाँ, गवाही है। गवाही के मजाक लागो। हाँ। गवाही के मजाक लागो तब एक परिवा के नहीं हम अथी करी त अरे अब ये हम छौ ना हम पूरा कह दै छी हाँ, अहाँ के तो- देखियौ ना। कथी कहली ढवा के? कोन छाड़ी मौगी बौरैली से कहू? हंसी लागो करीबा। ए मजाक वाला बात है, हमरा तो पैसे नहीं दे, कौन के केकरा पर उड़ाबी हम? हाँ ये, तो 2 लाख रुपया के कारोबार होते, वो हंसी तो मजाक ठीक के है, बात होत ना। तो हम जे लेले छियै त गवाही लाते कि ना? आय, गवाही कहते कि ना? तो गवाही नहीं, कोनो परवाह नहीं, झूठे के हंसी मजाक होते हमरा सबके। झूठे के कहै छै। झूठे के एकरा जीव हाथ उड़ी छै। तो ठीक है, आब ने जो होशियार चन गवाही लके अइलै, त यहाँ के की करब से पता नहीं रहत। बैठू ओकरा आब। गवाही नहीं तो के माय गे हमरा हंसते हंसते प्यास लागल, पानी पियो। झूठ त नहीं बाजै ए छै। तोहर क्रिया माय, हम कैला लेबै के? देखै छौ? अरे हम 2 लाख रुपया कैला लेबै? ई देखियो, हम दुनू के नंगटिया यार छी ने, उहो कहि देलक ए भाई हमर पैसा नहीं देबे, हमहू कहि देली के ए हमर पैसा, ओहि बात के लगे ई मौगी देखै छी टेंशन में चलि ले रहलै। हाय। ए हम कनिका खाइ छी घर में, घर में। जो, जो। टेंशन तू सब साफे न कर। झूठ हमर क्रिया खल के देखै नहीं छौ। त ठीक है, अखने होशियार चन गवाही वाला के लगी है, त दूध के दूध आ पानी के पानी भ जेतै। हां हां। तोरी भाला में कत्तो चलि गेलै। हे महेश भाई, महेश भाई, हे कत्तो छा महेश भाई? हां, कथि भेलो? टॉयलेट में छला हमर देखे। कथि भेलो? सोना, तोरा जतबे कहै छियो ओतबे बाजे के काम है। ओहि दिन असगरवा हमरा कहने रहे ने कि हम 2 लाख रुपया तोरा दऽ देबो। हां कहले रहे। ओहि दिन दुकान ल रह बैठल तू सब त। हां हां। हम कहने रहिए। आइ हो, हैं? तू तो कहले रहे मजाक करी छै। ए मजाक के बात है, हाँ। लेकिन एहिमे तोरा सीरियस बने के ह। तोरा 50,000 रुपया एहिमे से भेल एकदम 50,000 रुपया गन के देबो। तोरा झूठ बाजे के है से बोझा न मर दे कहीं के। देखा जे कहै से हम करबो, फिर बेईमानी न तोरा होय पड़लो। नहीं बेईमानी न दे, जेहने 2 लाख हमरा हाथ में होते ना त 50,000 रुपया दे लियो। ए त 50,000 के लागे हमरा जे करे पड़तै से करबो। हां तो ओकरा घरे जाय पड़तै। तो चल ना कहिया जाके है तो तोरा साथे जे एक आदमी और रह ओकरो धऽ लै छी के बिमलेश हाँ 10 20 दऽ दै छी घरिए होतो अभी इहे घर है हाँ। चल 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 एकदम सीरियस भऽ के बात के बुझल टेंशन करा लै छा हम पूरा पर या या बिमलेश सही है ए बिमलेश हाँ भैया सुनो सुनो ना ये मराबा न मर दे कहीं के सब बात कह दो देखो जे कहै छियै ने उहे बात बाजे के है दोसर कोनो बात न बजिया ओहि दिन 2 लाख रुपया मसगरबा के कहने रही ना हाँ। तो कहलके ने कि हम तोरा दऽ देबो हाँ हाँ तो ऊ हो तो कहने तोरा सबके मजाक वाला बात है लेकिन एहिमे ई मजाके वाला बात है बुझलह कि ना एहिमे तोरा कथी करे के ह कि ओकरा घरे जाइ छी बुझलह तो तू कहियो हो कि हाँ होशियारचन के कहने रहे असगरवा भैया कि हम 2 लाख रुपया देबै ओहिमे से 10 20 जे होतै ना से तोरा दऽ देबो 10,000 रुपया दऽ देबो ला खाए पियला बहुत होतो भऽ गेल ना 10,000 देबो? हाँ नहीं कमाइ खटाइ छै 10,000 रुपया देले तोरा ओते वाला लागे तऽ हम कुछो कर लेबै चला तऽ हंसे के नहीं फेर ओकरा घरे दुनू में से केकरो ना हम क्लास में अपने एक्टिंग करे में माहिर छी है ना हाँ हाँ तो चला चल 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 चला चला कहाँ एलियै एखन तक ल इहो सब झूठे फुसिए में आबा महेश भैया आबा ए कहाँ है भैया ये अब ये दूध के दूध आ पानी के पानी भऽ जेतै ये नहीं सुनै छियै अभी घर में गेला खाए लागे हुरा के टाइम भ गेलै यार कहियो ने नुका आ गेल घर में या हाँ की बात महेश भाई हाँ, केना था? ठीक ठाक है? केना बिमलेश ठीक हो ठीक हो ए तोरी के आ पूछियो ने की अहाँ के पूछे के हब एगो बात हम अहाँ दुनू कैसे पूछै छी हाँ, कहू। कैला ढोआ कौड़ी के सवाल है हंसी मजाक नहीं करब हाँ हाँ हमर घर वाला सही में एकरा से 2 लाख रुपया लेने है हाँ ले ले हबे ई सही बात कही हबे आ भेल ने है है केन बात तू करे छे तू मजाक जगह बात नहीं करना कैला तू झूठ बजी छो ये हमरा सामने ही कहल को 2 लाख रुपया कहिया देबी तो तू कहलो कि हम दे देबो हाँ। कहले कल से झूठ न बजियो रे तो वो मजाक वाला बात रहे मजाक थोड़ी हो तो सीरियस बात हो सही में ले छोड़ तू एकरा हाँ। आइ के बैठे के के मान है पूरा वो कहल कि तू से रहे तू हमरा एकरा होय छै तो वो मजाक रहे मजाक मजाक में इहो सब झूठ बोले ई बुझी से झूठ बोले है इहो सब झूठ बोलता है हाँ ओ ये हनो कहीं मजाक देख भेलियो देख देख महेश है देख ये सारा सारी जाय छै तू सब ए ए चल झूठ नहीं बोल कहीं छुरा देबो कहिया से का पहिले ओए कथी के तोरा ले जो तोरा से पैसा देबो आहि रे बा हे ओ ना ना नटंकी करा बुझला कि ना हे होशियार चन बुआ हाँ। अहाँ एखन जाओ घरे एकरा जोरे हमरा बतिया दू तकर बाद जे ना कथी बतिया वाला बात है वो हंसी मजाक के लिए कथी हम कोनो सासू के लेने दिए कथी के हंसी मजाक सासू के लेने कथी दिए के हंसी मजाक ओए कह दै माय छियौ कथी बा। माय मर जाई हे my कथी ले हम की रखाओ हाँ। एकरा मन में बेईमानी चली छो हम बुझ गेली आब देख रे बेईमानी ओए आदमी के वजह से ले हम ले लेने दिए कथी के बेईमानी रे देखो भौजी अहू से आगा हम बढ़ जाएब कह दै छी हम कहै छी ना यहाँ सब एखन जाओ ना हम देखै छी ना हम बतिया छी ना एक दू दिन में हम फेर अबै छी ये चलो, चल भाई। मैं आबै चलो, छै चलो। तेरा हम ले रहे छियो सर तो पूरे देना ले लेने छी पैसा देना कर जो बाबू ढौआ कथी करते कथी लख कथी के लिए कह कथी के लिए आज के बैठे कहै छी हम नहीं लेने छी नहीं लेने छियै नहीं लेने छियै तो मांग के तो सही ले मांग के तो सही ले छोरी मांगी बौरा बच्चा पर फुटा के भाई नहीं लेने है नहीं लेने यहाँ जाने छियै उ सब झूठ बोलता है हे तो ढौआ की करते लख हम के देबै हटो हटो ना के झूठ हमरा भारी पड़ गेल झूठ तो ना भारी हंसी मजाक में धोआ चोर करी के हंसी मजाक होय ये हंसी से मस्करी भ गेल के माय एकरा फंसा देब कि कथी करते ढौआ लख ले तो हंसिया तन कंठ चाप के 2 लाख रुपया ना तब बाप दिया कर दे हटो बाबा के माय साचो ले ले छौ ये तारा कोरी पुर जा भाई हम नहीं लेने छियै लेने बाते ना वो तेरा रुमाली जो उसरान बाजा हम नहीं लेने छी के मां उ बुझबे न कर जो हम कथी करू ओकरा दे बाबा बाबा के मजाक है मजाक मजाक में तो काल ना काल की की है हम रुपया 2 लाख रुपया के हम के दा देबो ना देखिए हम महेश बा सारा सार सार महेश बा ई सार महेश बा को काई है वो फंसा दे के ओकरा मिला लेल गया अब कथी कभी मार खरा होता हो नहीं नहीं महेश बा महेश बा के दूरा बजा के जाए ओकरा बाऊ के गाड़ी पर भी हम जो ना गाड़ी पर या अब गाड़ी पर का कथी हो तो फंसो तू अब मार तू रास्ते पर तो बुझे कोई बात हाँ कह दे छी बहुत से रहो दिला तो सार के हम बॉर्डर पर चल जा भाई हाँ तो जो झगड़ा कर हम बॉर्डर पे